चलि एलियै तऽ कोनो बेसी आबैत आबैत तऽ देखै छियै हम तबाह भए गेलहुँ हँ, तैयो कहै छियै चलि एलियै। बेसी दूर छै कहाँ, वएह 1 किलोमीटर लड़ऽ पड़ल। 1 किलोमीटर बुझै छियै हमरा आरके लेल, अहाँ जकाँ रहियै तऽ आ ओ सब बहुतो बात छै। चारि आदमी रहि गेल से कतऽ? आबै छै, चलि एतै ओ। ओ केना गाड़ी ताड़ी से एतै कि साइकिल से आबै छै? आ हे यौ, से थोड़ा सर सब छै। हँ, थोड़े आइ तऽ सर। ओ गाड़िए सब एबे करतै तब। हे यौ। नहि, एहि कता हमर बैठे वाला दोसरे चीज छै। कोनो ठीना नहि, पहिने जायब एकदम से। तोरा कहलियो जे फोन कए के तऽ कुर्सी तुर्सी नहि लगेले। हमरा देने रहे मोबाइल। भंगट गेलो, तऽ कानो भंगट कोन कानो कोन ने कोइ जाना दै छी, कोनो बात करै छी तऽ। ई छौड़ा के मेजबान छी देखै वाला। मेजबान छियै ने? गौ बाप कते हम सोचै छलियो तोरा दए कहिए बापो कहि देला जे यौ हमर बाप नहि नहीं गो बाप रे गो, तू तऽ अंधरन कए देली, बुझि गेली बाबू नहि गो कथी करब तोरा दए। हँ, रह। ए तोरा दए। ओ छोटका हे यौ, कहलियै फोन कए देने जा छियै। देने रही, केना रही ने बारे? फोन कुर्सी नीचा में रख ने, नीचा में रे, नीचा में। ई ई पिन नहीं, ई सरिया रह न, धत पत भए गेल छै। सरिया ने झड़ दग। दरिया पिन्हला नीक से लड़का जी अहाँके। जी नहीं, ई काम करे वाला छी। मतलब शहर में जो एतै आउ, एतै। एहिमे चीनी आ चाय पत्ती छौ, अस्थिर से पकड़। एकरा झाड़ल है का? चीनी आ चाय पत्ती छौ। बहुत झाड़ल है का? लड़का के साथ तऽ कार ठीके छै। बेटा के घर छियै, सेहो बुझै छियै। नहीं, गाम के नाम रोशन करती जरूरे छी। नीक से, नीक से छोड़ दे, नीक से। आ हे हे अधिक घर बिना नहीं बड़ी की सुधा आदमी छै। झाड़ देले की कहलियो, खोल लिए तब झाड़ जा। गमछा पिन्ह तू तऽ नहि। मेजबानो सब लग व्यवहार हम करेबी, की करेबी खाय। चाह बनेबा? हाँ, ओकरा दे दे चाह, चाह, चाह बनबै। अपने से बनेबा? के बना देतै? जोन रे की जोन ताब हम लोग दुनू ससुर जमा गप करै छै ताब। बियाह हेतै ककरो आ ससुर भए गेलो तोहर। खाली देखै लए आयल छ। देखै लए ओहि छौड़ा के हे यौ, संग कथी ले ठोठ मोचै वएह छियै? कहलियै जो ने चाय बना कऽ अपना से ना बियाह बढ़िया से आधा अदरक तदरक डालि दिअ चायमे। कते मन खुश रहे आ तुरंते बात जवान के बदल दै छै। जहिना भीतरी कारी छै तहिना ऊपर कारी छै, तर ऊपर एक रंग छै। अथी कते दूर आयल हाथ ओ सब फोनो करियौ ने। बाजू बा जगह क्या गोड़ा के बनेबो? रे 5-7 गोड़ा गाँवो घरवा रहते, 4-5 टा मेजबानो सब छै। एहिमे हेतौ? लबका में जो न दिए रे, एमे तऽ खैर फूलै छै रे। लबका के दसलाबी घर में छौ यहाँ कजी बोलो से लबका। ई तऽ खैर फूलबै वाला छै रे, भवकते खैरान खैरान। जाइ छै माय चल धए दिए, मेजबानो ओहने छै, धए दिए जो। बुझै जे हमरा कोनो दिक्कत नहि। बुझलियै कि कोनो चीज के कमी नहि हमरा, बुझलियै ने? गोइठा एतबी है। ई तऽ बुझियौ साँझ भर राखने छै अथी करै लए, गठुला तऽ मे छै गोइठा की, ई तऽ लग मे छै तऽ ताहि दुआरे। हमरा आरके धिया पुता कर गाय सब पर बेसी बनबै हमरा छै। अंगना मे की छै, मर महिला मेजबान आयल तऽ नहि चल फील केलक। जा जा जा। हँ नहि देखै नहि छी, देखै नहि छी, हैं? देखै नहि छी। तोरो मेजबान होइ छै तबो तू हो, तबो तू हो। एकरा नीचा झाड़ि के पीन रे। छोट होइ छै कहै छौ एकटा नमहरका कीन दे। ई बिच्चे तऽ ने कुर्सी तुर्सी के फाड़ नहि चलाबै छी, साइड पछाड़ी तऽ नहि। कल चाट चिना बना तऽ घुरि के आबैत रहबा। जल्दी कर। बुझलियै की? चाह बनेबै हम। कोनो चीज के कमी बियाह ककरो हलवा हरान हेतै, कोइ चाहे हेतै कि आइ ताहे हेतै। सब हमर धिया ठीक से बैठू, मिर्गी उठै यौ। हैं समझी समझी कह कुटुम कहै छियै अहाँ तऽ आब की कहू। ला चलै ला। हे हौ, छोड़ि दह, चाह पीने छी। हे हौ, तोरा भनसा घर में ढुकि के मार दियौ तऽ फेर के हाँ, हम कथी करबो? तोरा मुंह के खचार लियो, तू खसि पड़ले हमरा देबा। जरना लगे घुरबै ना। तोरो तू चाय बने कुहा के मुंह छै जना बियाह हुआ तभी ओहि छोड़ा के तू बियाह हुआ तभी हैं हमर हुए ने दै छी आ लोग ला तू ओते परेशान होइ तू छी। तऽ 10 लाख टका कमा के हमे तू कहलहुँ चाह पी लिए। सरकार है बैठू छुट्टी ने। दिया। नहि नहि, चाय अहाँके पियऽ पड़त और सब कतऽ छै? पी लिअ ने चाह और आबैया। हमरा चाह दऽ दिअ यार, हम बुझि गेलियै। अले जो सब बाबू तऽ मेंटले बुझाइ छै गो। कतऽ फँसि गेलियै फौला। लार कोइठना से लाबो। लार की करबी? ओही और में तऽ कोनो ठेना कनि लान ले रे। लार की सब बात हमरे या पूछै ला, सब बात लार आ पुआर। एकटा भरि बीत का फुल पेंट सिया दे दिए मत की कपड़ा के कमी छै यौ? कपड़ा कोन कमी छै? छौड़ा सब आबि रहल छै, की गछतै की गछतै ठीके नहि। ओ अहाँके लड़का नहि भेल, ई हमर छियै से छोटका छियै। ई कतऽ से ई एना केलियै जे एना भए गेल? हेयौ हमरो था नहि छै जे हमरे धिया पुता छै कि नहि छियै, हमरो था नहि। अहाँके ने बुझल यऽ? बुझले नहि छै। आ अहाँ की ओहि बात मे अथी करबै? माला मास मे ने भेल छै। अना बस के बैठू। कतऽ और मेजबान से कतऽ रहि गेलियौ? बैठू। हे, रहते तऽ भैंसो ने खेता। एके दिन में कुल्हा पजरि जाइ छै। नहीं तू साँझ दे फुटते रहियो, साँझ दे जल्दी कर बुआ, आरो जल्दी कर, बुझलियै ने? कोनो चीज के कमी नहि, 7 ग्राम तऽ चौरे छै। एना बात तक ने गप हम करै छी तऽ ओ नहि करत। नहि, हमरा तऽ दोसर सोच लागि गेल। ई छै एहन ओ केहन हेतै नहि हेतै, कहै छै ले पिपरा गाछ के देखी। यौ। 10 लाख टका महीना कमबै छै ओ। हमरा ओहिना 7टा मोबाइल देने छै तू। बाबू बाबू क्या गोलो ये तो कौन फरिया का दे देबै कुल्हा में जाय। तो पूछबो तब ने कोनो काम करबा। आगि लगा दे, आगि लगा दे तू घर में। ए मारो मेजबान है जो तैयो तू एना खाम खाम करैत रहै छी ना। तोरा आगि जे लगेलही, ए आगि जे लगेलही तऽ ओकरा मुँह लगेलही। रह ना गुलाब उता जेतै, देखै छी ना, हैया देखिए रे। पहिने से यौ, पहिने से दमाके पेशेंट के कते ये तो अंदाज क्या के देखी रहतो ऐसा। अरे हे पता हे कथी लए देख खोकै छै यौ? हेतौ ये सा। अधे दियौ, अधे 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 झा एते पैसा तऽ अपन कुमार रहतै। कथी लए कष्ट करै छियै कहियौ ने? बहुत संस्कार रहल लड़का है। ई भैंस मोटकरे के दूध दियै। ई भैंसके खोला बनबै छियै कि हमरा आरके बाह हे। छोड़ि दियौ ने, चाह बनबै छै। ए कुटुम, छोड़ि दियौ, चाह बनबै छै यौ। झाग एकदम से चपुतरा अलगे अलगे फूकै छै बेचारा। छोड़ ने दहर, नहि पीबै, बुझि गेलियै, पीलियै। ओहिमे ढुकि कऽ फूक, ओहिमे ढुकि कऽ फूक। हे अहो छियै बड़े बूढ़ भेलियै। तऽ करू ने तू। बुते तऽ होकबै ना। गमछा फेंक, गमछा फेंक। हे यौ। मोर मेजबान एकेटा आयल छै। कोनो हमरे मेजबान छियै से? ककरो छै तऽ फेर हुआ न दै रे ओकरा रे पहिले। हे देरी कहलू चाह नहि पीबै तऽ तो कथी करै छियै ओहि बीचमे यौ? पिए आब चाह, मेजबानी एलियै तऽ चाह। दुआर ये कोनो ठिना दम फुलल छै, दुआर पर लए चल। आना दुआर। देखै छियै, देखै। हे भगवान, हे भगवान, कतऽ फोन केने रहै छलऽ तब तऽ कहै छलियै। लड़का ई नहि छियै यौ, ई लड़का नहि छियै, बाते ने अहाँ सब बुझै छी। ई छागर नोचतै कि की नोचतै? ई कांडी नहर चढ़ा देलकै। हमरा तऽ सेहो समस्या लगै। हेतै। हाँ। दोसर झोरा मे हेतै रे। सबटा चाह पत्ती दए देबो। नहि फुला नहि दियै सेटा के। की अथी नहि? हँ हँ, ए, ओहिमे मारी दोकान के। नहि लेलियै। नहि, हम कहलियै खैरो धए देतै की करतै। हँ रहत दे कने रे। बुते गेलै ने, कोनो चीज आबै छी कहै लए जे केना करबी नहि करबी। पकनी या नहि पीतियै चाय, हंडिये देख कऽ हमरा जीव। हट न करी पेरा पर से, हट न, बीचे में जाके बैठल रहै छी। करैत करैत हफसिया छै तोरा सब कोनो जरूरी। ओहि छोड़ा के बियाह तू नहि हुआ देली। खाली एकटा जाना तना भाँज के सेकेंड हैंड कर कर के लाबि तऽ बात नहि बुझै छी, हरान करैत रहै छी दिन भर। कोल्हा नहि फूकल है छै। मरद के काम छै कोहा फूकनाइ। रे चुप न रे, अखनी मर मेजमान छै तऽ मर मेजमान मे नहि ने। मर परिवार सब रहै छै हमरो। अरे आबै छी हम दुआरि पर से। बैठू ने, बैठू ने, कतऽ जाइ छै? कनि बाहर भीतर कर ने। नहि नहि, बैठू ने से। ए हे भगवान, तेरी देने दम। कुर्सी कतऽ लए जाइ छ? लत्ती छै ना रोपल, लत्ती टूटि जेतै तऽ इएह काम देतै, खेबै कोन तरकारी? और मन से भागि जाए, भागि जाए। हमर बात कर पहिले। ओहि छौड़ा के नहि हुआ देबही तऽ तोरो नहि हेतौ यदि ओकरा एबही काका नहि। हो की भला हो, बाप रे बाप, देखै छ नीचे और मेहमान नीचे में बैठा देना छै, ऊपर में बैठा। बाप रस के शिकायत छै एकरा। नहीं, कहाँ कहियो देखली नीचे नहीं बढ़िया चलत। बढ़िया छै। लड़का घर दुआर अरे हम तऽ पूछैत रहियै, हमरा लग तोरा रुकल न ओहिठिना, हमरो के ताके ताके गाड़ी से एलियै? हमरा पूछैत पूछैत लेट भए गेलै एकरा की। बैठू बैठू। कतऽ एली भरोसा कतऽ ने कतऽ फँसि गेलियै। फँसि गेल। आहो दुनिया बंद करू। सबटा गेल। कथी और छै, और छै, रुकल आगू पाछू मे। बैठो बैठो। आ पानि जे छै और कनि घटि गेलै, जरगर देखै छियै बढ़ले जाइ छै, इनार मे से लाबऽ पड़तै ने। हँ तऽ पानि रहित ने, ई कथी लए सरिया बीज के जे हमरो रे गप्पा। कोना गामे छियौ? दिमाग तोरा रहितियौ तऽ रहबे ने करितियौ, सठिया गेल छी तू। एकर रसा तसा निकालै छै की करतौ? दोसर काम छै, करतै, छै, जे ओहिसँ अपन ये इनार बचै छै। हम क्या नहि गेलियै, हम तऽ कहलियै भरि से बान्हते। नहि नहि, एहनो को कुटुम हेतै तऽ बान्हतै। ओ तऽ सुखि गेल, पानि पीबू। रे दोल की गेली रे? पानि हँ। नमिया पानि खाली पीते केना? पानि पीते बुढ़वा के कनि हट बीमारी छै की दिक्कत? नहि, ये गेटा नहि छै। लोटे मे दए छै। भेलौ ओना गरम भए गेल छै। भए गेलौ। हँ। चाह नहि पियै। छकना लऽ कऽ छाकि लेबै। एक हंडी पानि मे कथी सब मे धए देने छै। एकटा बेटा ओकर मेंटल छै। कोइ नहि सर। अपना मे की कहती, आँखि अगर कमजोर यऽ। नहि से तऽ एते होनहार लड़का हमर से तऽ बूढ़ छै आब कनि। आ जे लड़का के हम शादी करबै लए जा रहल छी, हरिया के अहाँ सब बेचू, हमर भतीजा। पीपर गाछ के नहि देखियौ हमरा से कहि। हँ से तऽ जे रहतै से अपने से के तऽ सामने। ठीके छै, आबै छै ने सबके देखै छै आ सबके। ई भेल हमर ई छोटका, तऽ काम करे मे खेती गृहस्थी के पूरा छै। सब चीज तऽ बढ़िए छै। पूरा कोनो चीज के कमी नहि छै। हालत तऽ पहिने बिगड़ि गेल छै, तोरा आरके की कहबी आँय? कहाँ किछु, कते बढ़िया छै बैठल तऽ ठीके छै। उ लड़का कहाँ छै? बोलेबा ने। हँ तऽ आब कुछ कुछ भए जाइ छै। भेलो रे? हँ। जल्दी करे के ला। सब माय पुता मिल कऽ अगर खचा रहै छलै झरना लग कऽ तऽ हम के खचा रह हमरा हँसी लगै खचा तक हुए ना खचा। चाह नहि पीबो हम। तू नहि पिए, तू बेटा बैठल रह, फिर देख। पुरना लोग छै सर, बुझलियै की? पुरना लोग छै। गामो पिए या कि नहि पिए? हमरा घरमे चाह नहि पियै छै, बनै छै चारि गोरा हरदम रहै छै, डर से तऽ भीतरी थर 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 काँपै। बैठा आसान, हम बुझै छियै तोरा समस्या छै। एना ओना देखै छी तोरा। कुर्सी पकड़ने रहै, घैचियो लै छै। नहि, कोन बात नहि, टेंशन। हँसै छी तोरा होची लगै छ? हँसी नहि, तू बजबे कर छै। ओने से देबो, ने लेना ना। ओए हाथ ले ना, ए हाथ। कर कुटुम की ए हाथ पकड़ ना रे, हाथ पकड़ ना रे। कनि शांत। ओहि हाथ नहि होइ छै, एहि हाथ शुभ होइ छै। ए हाथ में लकवा मारने छौ, वहाँ छोड़। ले ले तू अपन ले ले। ओनो से दही। पहिले बाप के देबे ने करबै, ओना लोक के देबै। तेरे मेजमान सबके पहिने दही ना। करो हमरे छियै। ये बुझा छै हमरा गड़बड़ मेंटल। कथी लए तू मेजमानो सामने बेइज्जत? ओनो से दही ना। एकरा हाई हुई ब्लड प्रेशर, एकरा डाउनलोड ब्लड प्रेशर छै। भए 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 गेलै। लिअ ने, कथी लेना? लिअ ने यहाँ चाह, लिअ ने। दुई कप लऽ लियन, दुई कप दोनों हाथ लियन, दोनों ना हाथ। ना, एक एक। नहि लेबै तऽ अहाँ की करबै? नहि लेबै हम। लिअ ने, लिअ ने यहाँ। तो भैरव। तकलीफ भेल? कहै छै नहि लेबै तऽ की करबै? रासा के तरह गेली। ला ला। ले न पिए। भेलै तऽ। यो लिअ ने। नहि, पानि लऽ पठेतियै इनार पर। दू दू टा पिए न रहतै। दू बोतल रहै छै घर मे तऽ तू तुरंत साँस आबि जेतै, तोही एकटा और पिए। लाबऽ। पी ना हटो, हमरा अलावा रखना छै स्पेशल। हंडिया मे पीबी? हँ। जो। अथी की कहै छै जे ओ छोड़ा के तैयारी कए कऽ।